कतऽ छी दीदी? पानी भरे जाइ छै। बैठू ने, एकटा गप करू। कथी भेलौ या? आँय? तू तऽ कहै छी जीजा दिया सुधरि गेलो, लेकिन ऊ सार नहि, कुत्ता के दुम, ऊ सुधरऽ वाला नहि। अरे भाई, कथी भेलै से तू कहै छी सुधरऽ वाला नहि है? कथी भेलै? भोला जोरे दारू पी कऽ अबैत रहो। हाँ। काल्हि साँझ में। हाँ। आ गाँव में जोर जोर से कुदकी कुदकी कहि के चिचियाइ छलै। ए, ओ पीना होते नहि तऽ ओकरा सुरता पड़ि गेल होते। ए, सुरता पड़ि गेल होतै, भीतरी में रखने हो ओकरा, बिसरल नहीं हो अभी तक। पियल में तही दुआरे ओकरा याद करैत रहे। अरे भाई, ई सही बात है? हाँ, सही बात है। हमरा लग तऽ मर्दवा क्रिया त्रिया सब खा लेलकै, जब ओकरा हम जिंदगी में कहियो याद नहीं करबो। गे, ओ छुछुन्नर भऽ गेल, ओकरा क्रिया श्रिया नहीं लगे ओकरा। रे भाई, अखनी तू ओते नहीं सोच, बुझली? अबै है ना तऽ हम ओकरा से पूछै छियै कथी बात है। तू कथी पूछबी ओकरा से? पूछबे तऽ हाँ, आ कनियो जे उल्टा सीधा बतियेले ने तऽ सार के कटबा। तू कह दे छौ तोरा, तू बीच में नहीं बजे। रे भाई, पूछबै तऽ सही, ओ कैले याद करे आ कथी बात है। छोड़, ओते तू नहीं सोच, हम खाना बनबै छी, बुझले? खैया। खाना बना ना, आबऽ दे ने सार के, छोड़बे नहीं। कथी खाना बनैये? अभी आयल है गाम पर, कहते तब ने बनेबै। अकेले रहै छलै तऽ किछो बना कऽ खा लै छलियै। कहबो नहि केलकै, कतऽ गेलै, कखनो अयतै, क्या नहि गेलै। आब अयतै तभिए कुछो बनेबै। पिंगला काका के दुख दूर करऽ पड़तै, न तऽ हमरा दुख दैत रहत। जा, अतैन छी बैठल? हाँ, यही के इंतजार में छी बैठल। कहली कथी खाना बना दू, कहू ना। कहली ग, अहाँ अपने पसंद से बनाओ ना, हम अपना पसंद से तऽ विदेश में खैबे करी छलियै। ए, तऽ हम अपने पसंद से खाना बना दू? हाँ हाँ, अहाँ अपने पसंद से खाना बना दू। एहि के मतलब हमरा हाथ के खाना खाना अहाँके नीक लगै? हाँ, बहुते नीक लगी, तेना बुझाइत रहै छै हम होटल में के खाइ छियै। आ कहली ग, ओतबा छोड़ो, पहिने हमरा चेक बुक आनि के दू तऽ कनी काम है। जा, चेक बुक लऽ के कथी करबै अहाँ? गई बुद्धि के, ओ अच्छा आदमी चेक बुक लऽ के कथी करतै? पैसा निकालबै, ताहि दुआरे कहै छियै। आइये अहाँ कहै छलियै से छत पिटेबै तब ओ पैसा निकालबै, तखनी केना निकालै छियै? तू बनि जाइ छी सामान नहि गिरबे लागी, ढोआ निकाल ला न, जो ना। नहि सुनै छी? जाइ छी नहि। लेट होइया तऽ सारे एकरो ढोआ दिया लागी कते पापड़ बेला पड़ी, कने जल्दी से ना लाओ ना। बड़ कहै छलियै हम पिंगला पैसा लगा। ए, राति से तऽ दिन भेलो, कहाँ एलो पैसा लगा? हम बुझि गेलियौ, तोहर पिघला पैसा लगा नहीं तो अब हमरे अपने दोसरे उपाय निकालऽ पड़तै, केना के तोरा से पैसा निकालब से। कोन उपाय? चल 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 हमरा जरे, तोरा पर मुड़ि बिया जते पाइ लगे रहौ सब निकालि लेबै हम, चल। कतऽ जाउ हम अहाँ जरे? चल ना, जतऽ चल लगा छै ततऽ चल ना, सवाल नहीं करना हमरा देना, चल ना। कतऽ जाउ? ए, चल ना, तोरा हम बेचऽ लगा छौ, बेच कऽ हम अपन पैसा वसूली करबौ, चल। अहाँके हम गोर लगै छी, हमरा 2-3 दिन के मात्र टाइम दिअ, कहूँ हमर पिघला चलि अतै। गोर लगै छी अहाँके। तोहर पिघला आइसु से तोरा भरोसा हो? तू कोन खुआब में डूबल से? ओ बुढ़वा, ओकरा बुढ़वा ला 5 लाख रुपया होते नहीं, नहीं तोरा लिए है तो। तैयो हमर मन कही कि ओ अयतै। हम अहाँके गोर लगै छी, हमरा नहि बेचू, 2-3 दिन के मात्र टाइम दिअ हमरा। अच्छा ले, अते रिक्वेस्ट करे छै ने तऽ तोरा टाइम दै छियौ। कते दिन, 2 दिन कि 3 दिन? आँय? दिन। आ 3 दिन के बाद नहीं एलो, जे हम कहबो से तू करबी कि नहीं? आँय? आ नहीं केलही तऽ तू बुझ। जेहने पैसा एलै तेहने हम तुरंत अहाँ लग पहुँच जाइ छी कूदके। हमर अहाँके बीचमे अब बस किछु घंटाके फासला मात्र रहैए। बहुत जल्दी हम पैसा लऽ कऽ आबि रहल छी आ सीधे अहाँके उठाके लऽ कऽ हम लऽ कऽ चलि आयब। केना छा? केना छी से नहि देखै छा? बड़ बढ़िआँ छी। आओर कोनो बात? नहि छा बढ़िआँ। बढ़िआँ जे रहिता तऽ जे कुदकीके जे तू भुल्लामे देखै छह आ वएह कुदकीके सप्तरी वालीमे देखने रहितह तऽ घर द्वार बढ़िआँ जिगा रहितह तोहर। नहीं रे, कथी तू जहाँ मन जहाँ बजै छी? कुदकी भुल्ला सप्तरी वाली कुदकी सप्तरी, कथी बजै छी रे? जे मन में अबै सएह बजै छी। हौ, हम जहाँ सएह बजै छियै। तब नहि नहि, भुल्लाके तू केना पकड़ै छलह? आँय, बूढ़मे एते जे गिर गेला नीचा, एकरो ते अपना इज्जत प्रतिष्ठा के ठेकान नीचा। बेटा भतीजा चले ताहि दुआरे ओकरा हम हाँ तऽ बेटा भतीजा के बेटा भतीजा जी का प्यार करे कि कुदकी जी का प्यार करता है दिमाग नहीं छा। हाँ तो हम बेटे भतीजे रखा के लिए, लेकिन तू सब ने ओहि चीज के गलत बना रहल छी, बुझला कि नहीं? अब बात तोरा तक चलि एलो तो तू तो भरि तोरा फुकबे करबे। वएह काम है हमरा, आरो कोनो काम नहीं है। वएह तो कि कोन काम छौ तोरा, दोसर हौ कथी? हाँ हाँ दोसर हमरा कुछो नहीं है, तोरा बहुते काम छौ, कुदकी अलावा तो तोरो कोनो काम नहीं छ ने। के काम छै? हाँ हाँ तोरे जकाँ हम दोसर के निंदा फिंदा नहीं करने फिरे दे जे कका निंदा न हो सुना, बोर भऽ गेला समझैता हमरा सबके, लेकिन तोरा समझाबऽ पड़ैया। तोरा सन सन मूर्ख आदमी सबसे हम की समझेबै? ई तऽ चारू भर बात के फूटि देतै। आब की करियै, केना एतऽ लगतै कोनो खबर? है। बोला बुआ। हाँ एने सुनू ने, कहली बौआ काल्हिखिन तऽ कका भतीजा गेल छलियै दारू पियै लए, तऽ कुदकी दिअ कथी सब बजऽ कका? हे काकी, कुदकी दिया तऽ हमरा लए चर्चो नहि केलकै। अरे बौआ, हमरा से तऽ कोनो बात नहि छुपाबै छियै। नहि काकी, तऽ से कहि देली, झूठ नहि बाजल। नहि काकी, रामो राम कहै छी, अहाँ कहब तऽ महू के क्रिया खा लेब, लेकिन कोनो बात नहि बाजल हमरा लए। हमर क्रिया खाइ लए खायब, हमरा सुनाइ मे एलै जे कोनो कोनो बात पियल मे बजै छलै कुदकी दिया। है ओनाहिते काका भतीजा बतियाइते अबै छलियै। बौआ हे, कुदकी दिया जे कोनो चीज बाजबो करत कि नहि तऽ बुढ़बा के फटकाइरे दे, बुझलियै कि नहि? हमरा लए तऽ बजबे नहि करिया, हमरा लए बजतै बुढ़बा तब ओकरा हम देखेबै। कहलियै अहाँ सब कनि देखबै ने तऽ बात को बिसरि जेतै, कहूँ बजबो करतै तऽ। आ होतै नहि बजतै हमरा लए। होतै बौआ, ओहे पूछै खातिर रोकलियै। भोला बौआ कहै छै तऽ नहि बजलैया, भुल्लोके कहनाइ जरूरी छलैया, नहि कहैतियै तऽ कहूँ ओकरा बातमे चलि अयतियै बुढ़बाके बात पर। तऽ दीदी ने हमर कुछो बुझ रहल, लेकिन ई सार अब बस से कुछो न कुछो खिचड़ी पका रहल है। हे भाई। हाँ। तू जे बजला कथी ओ तोहर शंका गलत छलैया। भोला बौआ कहलकै जे बोलू एहन कुदकी के बारे में कुछो नहीं बजलैया पियल में। देख दीदी, पिए वाला के मिलान हो आ पिए वाला एकटा बात याद रख ले, उ तोरा कहियो अपन दिल के बात नहीं कहतो, उ पीही वाला के कहे। रे भाई, भोला बौआ क्रिया शपथ खाइ छलै, हम केना विश्वास करबै? दीदी, जे आदमी फटाफट क्रिया खेतो अपने मन, तो वही आदमी पर कहियो विश्वास नहीं करे। आब कथी भेलै सार के, कोन बिरनी धरलकै? अब देखिए मुझे फटाफट कर। रे भाई, हम तऽ ओते नहि बुझै छी। कथी नहि बुझै छी? ए, बैठा जा। बैठा ना बैठा। बाजल। बहुते कैले हटि कऽ बैठै छियै। अरे बात बात में मुका खाइ लेबै तू हम लग में। अनिमा अनिमा हमर मुंह तोरा कहिया से निक लगल जे एनी में है ओनी में है के। हाँ बाजा। कुदकी के लाबे के लागी प्लान बना लेने छ? कूद की? हाँ कुदकी, कथी बात है से कहियो ने। झूठे पूछे के अहाँ सब जे है जे बात कैला बजै छियै? झूठे फूसे के बाद जे बजे दारू पियल में साल कथी बजे छली? देखू ई सब तरी वाली ई दारू वाला बात करै छै। ठीक है तऽ कहियो कथी बजै छली से कहियो ने। देखियौ अपन सपन सब तरी वाली, हम पियाबाजी में ई बजलियै जे जहिया से हमर लाइफ में कुदकी आयल, हमर लाइफ में पूरा ग्रहण लगा देलक, हमरा सप्तरी वाली से झगड़ा भऽ गेल, घर गांव समाज सबके नजर में हम गिर गेली, सबके कारण छलै कुदकी। तऽ कोन बेजा कहलियै हम कहू तऽ? देखी दीदी, तोरा कथी कहने छलियै कि अपने मने सब उगल तू उगल रहलो। ठीके कहलियै। अपन शपथ कहै छियै, अहाँके शपथ ए कहै छियै। सार दीदी के कसम खेली तो सार खैर ने हो। आ सार एकटा बात सुन ले, कुदकी के घर में जान ली नहीं तो सार पेट्रोल आनबो तोरा पर छिड़कबो ओकरो पर छिड़कबो आ सार आगि लगा के दुनू के चारि देबो। हो केहन बात करै छ कहत ओ बात आब हम सोचबे नहि करै छियै। हमर हिम्मत छै ओकरा फेर आनैके? हमरा लेल तऽ सप्तरिया वाली जे होइ छै से तोरे बहिन छ तब हम जियल। हाँ तऽ सुनि लेलियै ने हमर भाई के बात? हाँ। भऽ गेलै, ओतने पर रहू, बुझलियै कि नहि? तकर बाद जे लेबै ने तऽ अपने पता चलि जायत कथी हो। अच्छा तऽ कनि खाइ लए देबै कि नहि? चलू चलू दै छी, छोड़ि दे भाई रे, कहलकै ने से। लेकिन भुल्ला हमरा इहो बात नहि कहलक, भुल्ला हमरा से झूठ बजलक। दरुपिया दरुपिया के पेट एके तू हो जो न दीदी, हम छियै ने, हम छियै, जो न हम छी। 3 दिन तऽ भऽ गेलै, हमरा नसीबेमे नहि है कि पिंगला जोड़े हमर साथ दे। हमरा बुझाइया पिंगलो हमरा बिसरि गेलै, एको बेरी फोनो नहि केलकै। हमर धीरज के बांध टूट गेलो, अब जतऽ कहै छौ ततऽ चुपचाप चल। छोड़ि दू ने हमरा। ए चल, छोड़ि दू ने, हम नहि जायब। कहलियौ ने चल तऽ चल। आइ छाड़े कहै छी ने चल तऽ चल। देखै छी, फोन केला हमरा आधा घंटा भऽ गेल, लेकिन बुढ़वा अभी तक नहि एलै। माथा हमर खराब होइए, अकेले छियै, एते ढोला के डरो लगे है। राहत जाइ छी। अरे अरे साथ सुन ने, पहिले की भेलै से कहियौ। हम घर से निकललियै ने। हाँ। मेरा पहिले कि हमर सार देख लेलकै निकले, हम फेर घुमि के घर गेलियै, दवा करीब के तब एल चिरो थाकि गेल छी, पहिले बैठ। दमथरा हम किछु बुझाय, तू हमरा बैठा के आ चलि गेला कमरो पौआ मारा। रे, ओ केना मारत बे? हमर तऽ प्राण और कलिए जे कखनो ओतऽ जाके पुगी आ कुदकी के देखी। देखो काका। आँय? आब हमरा बहुते नहीं सम्हार होतो। ला, नहीं विश्वास हो तऽ गनि ला। अब कतौ तू तोरा पर विश्वास हो तऽ की करबै? ओना कते हो बेटा? हौ, 4 लाख छलैया आ बिस्किट बेच के हम 5 लाख पुगेलियो गो, बुझलो? ए, 5 लाख तऽ भऽ जेतै तऽ छै ने। आ खर्चा वर्चा? या है की कहै या देलकै 1 लाख के खेत जे बचलियै ने। हाँ। तऽ नुका के हमरा अलग से 1 लाख के चेक देलकै, गाड़ी में धऽ लै। बस। ओनी में है खुले छोड़ो। काका, आब तोहर सामान तऽ तोरा हाथ में चलि गेलो, तऽ हम घरे जाइ छियो। जे बेटा, पागल छै? घरे जेबै आ कनिया जे पाइ नहि देखतौ तऽ महाभारत कऽ देतौ आ पूरा गाँव में ढोला भऽ जेतै। एहन काम नहि करबौ आ बड़ टाइम के अभाव छै। चल, पहिले एहने चल दू बाप बेटा आ तकर बाद जे इधर हमरा बूढ़ आदमी कोइ धऽ के पलटाइन ले तब। एगो बात लेकिन काका, तू सही कहै छो, कनिया वाला बात उठेला तऽ हाँ। सार बेटी लोल उठी पर हमरा एक रति मन नहीं करी। सबके एहने होइ छै, हमरो नहि देखी करिया है कि हमरा देखऽ के मन नहि करी। तो तोरा एगो सुंदरी छो नहीं तो ओहने एगो हमरो खोज दाना। तोरो से विचार मन में आबि गेलौ? आबि नहीं गेलै। ओकरा देखै छी तऽ सार हमरा तोर से पीत लहरिया आ दोसर के देखबी तऽ आराम से जिंदगी कटबे। देखी बौआ, सबके इहे हाल छै। अपन कनिया कतबो सुंदर रहतौ ने तऽ 6 महीना के बाद काटऽ दौगतौ आ दोसर के जे कनियो कोतरी रहै छै तऽ निमने लगैत रहै छै। बौआ, नहि रह तोरो बुझाइ छै ई बात? काका, तऽ इहे बात हमरा बुझेले, ताहि दुआरे तऽ हम ओते मदद केलियो ग। अच्छा, तू चिंता नहीं कर। हाँ। हमरा कोनो धरानी कुदकी के आना दे। हाँ। आ तकर बाद तोरे नंबर रहतौ, बुझल ने? अच्छा, हेतै हेतै हेतै। चल, अभी चल चल। कखनो गेलै चेक लऽ कऽ ओहि बैंकमे, एखनो तक नहि एलैए। कतऽ है नहि है से कोनो ठेकान नहि है कि हमरा टेंशन होइ है। कथी करू ये मुन्ना? कथी? सुनू ने, कथी कहै छियै। कथी भेल? कहलियै अपना भैया के देखलियै यऽ? हम नहीं देखलिए भैया के। आ क्या नहीं करी, अहाँ कथी सिखा दिल भैया के? हमारा अइबो नहीं करी है। ये कहाँ किछो छी हम सिखैने? देखलियै देखली से कहू ना। ए, बहिर छी भऽ गेल? एक बाजी कहली तऽ नहीं सुनाया, नहीं देखलिया। ये तऽ कहलै ना, उठि कऽ बजै छी, नहि देखली बताए। अहूँ उठि कऽ बजै छी तऽ हमहूँ उठि कऽ बजै छी। कहाँ गेलै? एकर हमरा झगड़ा भऽ जायत अखन। हाँ, जाओ। भैया एली तऽ सब चॉकलेट अपने हुड़ लेलक, हमरा एगो खजूरो नहीं देखा देलक। आ पूछो अभी हमरा से।